हेलो। हाँ गई पिंकी, तू पहुँच गेलही काज पर? गई गई देखी न, हमरा तऽ लेट भऽ गेल छलौ घरे से, आ ऊपर से अलियै वा तऽ एकोटा टेम्पू नहीं मिल जा गे, टेम्पू वाला चलि गेलै गे। गे तोरा से बतियाय में लागि गेलियै हम। मैनेजरा के कहि दीहिन हाँ कि फोफी के गाड़ी नहीं मिलै छै, कनी लेट भऽ जेतै आबऽ में। की कहलही? मैनेजरा नहीं छै, सीधा मालिक छै। गई में गई में आई गई तो बड़ा डर। हाँ ना तो काजो हमर छूट जेतै अगर मालिक के सामने लेट से पहुँचबै तऽ। भगवान भगवती के दया से देखी न कते मुश्किल से हमरा ई काज लागल। हाँ हाँ कोनो गाड़ियो नहीं अबै छै के पिंकी। अहे हे हे, रुको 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 रुको। हाँ धन्यवाद रुके के खातिर। कहला बाजार तरफ जाइ छियै यौ? हाँ हमरो बाजारे तरफ जाय के है। देखियो न की कहू अहाँ के, हमरा टेम्पू नहीं अबै छै एम्हर से, एम्हर से कतेक टेम्पू अबै छै, हमरा देर भऽ जेतै। बड़ा मेहरबानी होय तऽ अहाँ के जे अपना गोरी पर हमरा बैठा कऽ आ कनी बाजार तक छोड़ि दितियै तऽ। ई भाड़ा के गाड़ी नहीं छै, ई प्राइवेट गाड़ी छै। अरे तै से की छै तऽ बड़का ना, ओहि पर हमहूँ बैठ सकै छियै ना पीछे। हाँ कहाँ तक जाय के है? आ बाजार के पहले वाला चौक पर हमरा छोड़ देब। बैसू। पक्का? देखियो वो ना हम जल्दी केकरो गाड़ी पर नहीं बैठे छी, लेकिन की कहू आइ हमरा देर भ गेल है ताहि दुआरे। लेकिन एगो बात कहू अहाँ के, देखो बुरा नहीं मानब, हम रोज टेम्पू से जाइ छी आबै छी ना तऽ हमरा 15 गो रुपया भाड़ा लगै छै। हाँ अगर अहाँ कहबै तऽ भाड़ा दऽ देब, ओना कहबै कि हमर अपन पर्सनल गाड़ी पर जाइ छी तऽ 5 रुपया बढ़ाइयो कऽ अहाँ लऽ सकै छी, 20 गो रुपया हम दऽ देब। अहाँ के की लगैया ई भाड़ा वाला गाड़ी छै की? अरे नहीं, फिर एहन नहीं होय कि अहाँ बैठा के हमरा छोड़ दो आ फिर तब कहबै बाद में सबके जाकऽ कि एगो छौरी हमरा गाड़ी पर जो बैठल से भाड़ो नहीं देलक। तेहन में से हम नहीं छी, केकरो आइ तक 1 रुपया नहीं रखने छियै हम। हे भगवान, ई चुपो रहैत हेतै कि नहि? जखन से एलन तखन से बाजिते छै। अरे अहाँ से हम भाड़ा थोड़े मांगि रहल छी, आ ई भाड़ा के गाड़ी थोड़े छै, पर्सनल गाड़ी छै। ओना हम केकरो बैसाबै नहि छियै। अहाँ कहलहुँ ताहि दुआरे हम अहाँके बैसा लेलहुँ, बुझलियै? हाँ बढ़िया बात है, जे 20 रुपया बचतै ने ओकरा आइसक्रीम हम खा लेबै। ओना अहाँ कतऽ काज करै छियै? बाजारे में। अच्छा। हाँ बाजार में? हाँ रोज जाना आना लगल छै, लेकिन की कहू ओते पाइए नहि छै कि हम एगो साइकिलो खरीद लियै। बाबा के कई बेर कहलियै कि हो दादा हमरा तुम एगो साइकिलो खरीद दा ना ताकि अपना साइकिल से एबै और जेबै, लेकिन कहै नहीं तू गिर के टांग हाथ तोड़वा लेबे, ताहि दुआरे नहीं खरीद दै छै। अच्छा एगो बात आ रही हो, अहाँ आर के तरफ मतलब गाछी में आम फड़ल या अहाँ के गाछी में? किया अहाँ आम के पैकारी करै छियै की? ना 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 ना, बात एहन छै कि देखियौ ना हमरा गाछी में ना बहुत आम फड़ल है। हमर दादा शुरुए से देखभाल बढ़िया करे है गाछी के। अच्छा। हाँ, सब पूछैत रहे है, आई के फोफी तोहर दादा कै रुपया आम बेचे है, लेकिन हम कुछो नहीं कहै छी कियाकि हमर दादा ना सीधा कैरेट के कैरेट बेच दे है एके बेर में। गुलाब खस टूट गेलै आ कथी कहै है ओकरा किशनभोग टूट गेलै, बचलै अभी मालदह। अखन आब मालदह के टूटे के बारी छै, आब मालदह के बाद तब लास्ट हे भगवान, अहाँ ई कहू पहिले कतऽ उतारऽ के है? कहलहुँ तऽ अहाँ के नहीं बुझै छी एक बेर में यार। आ बुझि गेलियै हम, अगला चौक पर उतारऽ के है ने? चलू। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। कहाँ गेलियै? आबि गेलियै। आई आबे में बहुत देर कऽ देलियै यहाँ। अरे देर सबेर तऽ होइते रहै छै, कहने छलहुँ ने हम साँझो तक घर आबि जायब, आबि गेलियै ने। अरे बाप रे बाप, की बात छै, आइ महारानी बड़ा सही सबेर रहल छथिन। लेकिन एगो बात, शरमाइ किया छियै? अरे ओ जे गहना सब अहाँके खरीद कऽ आनि देलहुँ ओ सब किया नहि अहाँ पहिर लियै? गला भी सुना सुना छै, माथा भी सुना सुना छै। अहाँके तऽ पसन्द के मनटीका खरीद देने छलहुँ, गला के हार खरीद देने छलहुँ, फिर किया नहीं पहिर लिए? अरे एक औरत के सबसे बड़ा गहना तो ओकर पति होइ छै, आ जब ओकर पति ओकरा आँख के सामने छै तऽ गहना के कोन जरूरी छै। और वो गहना हमरा लिए अहाँ छियै और अहाँ हमरा सामने छियै, तऽ गहना जेवर पैसा कौड़ी धन दौलत हमरा किछु नहीं चाही, बस सिर्फ अहाँ हमरा सामने रहो। हम अहाँ के पास से कहीं दूर थोड़े जा रहल छी, अहाँ के मांग में सिंदूर भरने छी तऽ अहीं के रहबै। बाते में समय पास करबै कि खाइयो ले लो कोई एबै? जा बाते बाते में हम बिसरि गेलियै, अहाँ जाले फ्रेश हो, हम खाना लेके आबि रहल छी बस तुरंते। ए तेरी के कोन दुनिया में चलि जाइ छी अहूँ? बुझो ई फोन के करेलै, अनजान नंबर छै। हेलो, के बजै छी? यो चिन्हलियै हमरा? हम बजै छी जेकरा मोटरसाइकिल पर बैठा के बाजार जे छोड़ने छलियै से है, फोफी छै हमर नाम। फोफी? अरे हमर नंबर अहाँ के पास में केना चलि गेलै? अरे एते केना ने, अहाँ के मोबाइल में हम अपन नंबर डाल के फोन कर लेलियै, ओनाहिते भी अहाँ के नंबर चलि एलै हमरा पास। सरकार नंबर के तो छोड़ू, अहाँ के परसों हमरे पास या कनी चेक तो करू। ओ तेरी बुझक पर्स हमर, अरे हमर पर्स अहाँ के पास में केना गेलै? अरे जहिना अहाँ के नंबर हमरा मोबाइल में चलि एलै ना, तहिना अहाँ के पर्स के अपन पर्स समझ के गलती से अपना बैग में राखि लेलियै हम। हाँ, अगर हमरा गाँव एबै तऽ अहाँ के पर्स मिल जायत। और दोसर बात, हमरा गाँव एबै ना तऽ अहाँ फायदे में रहबै। हमर दादाजी गाछी लेने छथिन। हाँ, और गाछी से जब घर आबै छथिन ना तऽ पकलाहा बहुत के आम लऽ के अबै छथिन गाछी से। हाँ, हमरा घर एबै तऽ आम खायब अहाँ, आम खेबै तऽ बड़ा नीक लागत, गछपक्कू खाय में बड़ा नीक लगै छै। अरे कहाँ गाँव भेल अहाँ के? और दादाजी के की नाम है? अरे हमर दादाजी के नाम छै झूना लाल। हमर दादाजी के नाम अहाँ केकरो कहबै ना तऽ हमर गाँव की हमरा घर तक पहुँचा देत अहाँ के, खाली आओ तऽ। कहाँ गेलहुँ? खाना बना रहल छियै। कहलहुँ ई खाना झाँपि कऽ राखि देबै, हम अखन नहि खेबै। किया नहीं अहाँ खेबै? अरे कोई छै जे निमंत्रण देलकै हन। ऐसन के छै जे निमंत्रण देलकै अहाँ के? अरे काज पर का स्टाफ छै, उएह कहलकै जे हमरा ओतुका के निमंत्रण अइ और ई खाना हम राति में खा लेबै। देखियौ आब अहाँ के मन रखऽ खातिर केकरो और मन तोड़िए ई बात उचित नहीं छै, ताहि दुआरे खाना झाँपि कऽ राखि देबै, हम राति में खा लेबै। हमेशा से हमर दिल तोड़ैत एलखिन हँ, एगो हम ही छियै जे हँसि कऽ हिनकर बात टालि दै छियै। ऐसन के छै जे हिनका खाना पर बोलेलखिन हँ और घर के खाना छोड़ि कऽ ओकरा घरे गेलियै खाना खाय ला, ऐसन के छै? इएह तऽ हम पूछि रहल छियौ, के छै? सब चीज ओरिया के रखने छी, आम रखने छी, लीची रखने छी, तारकुन सब रखने छी, से के छै ई सब? बाबू छै ना कोई, अहते ना तो तू अपने देख लेब। तू बतेबही न औते तभी हम देख लेबै। बाबू अरे जरूरी नहीं छै कि जकरा साथ खून के रिश्ता होइ छै वएह अपन रहै छै। कखनो कखनो तो अनजानो आदमी के साथ एते अपनापन लागऽ लगै छै कि पते नहीं चलै छै वो अपन केना बनि जाइ छै। बजल के हम से नहीं जाए। आओ यहाँ हमर आंगन छै, देखियो हमर दादाजी। अच्छा हाँ, यहाँ के दादाजी छथिन। हाँ बैठो ना। जी नमस्ते। देखियो कहने छलहुँ ना अहाँ के कि हमरा ओतऽ एबै तऽ गाछ के गछपक्कू आम खुआब अहाँ के। देखियो होया अहाँ खातिर आम रखने छी, कते सुंदर सुंदर पकड़ पकड़ आम छै। अरे वाह। हाँ आई देखियो लीची, लीची के भी पेड़ है यहाँ के। हाँ और बतबे नहीं, ई देखियो ई तरकन के कौआ छै। हाँ एहि सीजन में बड़ा निक लगैत रहे खिज्जा खिज्जा खाय में। अच्छा हम अहाँ के छील के खुआबै छी। नहीं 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 छै छै, आया खाओ, खइयो ना, बड़ा निक लागत। अरे शर्माओ ने, एकरा अपने घर बुझो। कुछ दिन के बाद ना ई फल सब नहीं मिले वाला ये, सीजने में मिले छै। दाय हमर सुन ने कने। की दादा? आने कहै छियो। कथी कहै छ ताय हां के छै परचाइयो ने हमरा बतेले की कहिए हिनका बारे में जते हिनका बारे में तारीफ करिए ओते कम छै। हां अकरे से प्यार करे छी बाजी ने दूर जा बुढ़वा तू अनो एक नंबर के जा ई सब बात केना पूछे छौ केना ने पूछियो दाय हैं हमरा शौक नहीं छौ हैं तू पोती छी हम दादा लगबो हैं हमरा शौक नहीं छै नीक घर में मिले नीक लड़का मिले संस्कारी सब हैं ते हम तोरा से पूछे छियो। हां ई वएह लड़का छै जेकरा द तू कहै छ और जे तू सोचे छ वएह बात छै। बढ़िया छै हमर पोती कहते अकरे जे हम शादी करब तकरे जे हम करा देबै हो। ओ अहाँ अकेले छियै कहलो सुनू चलू अहाँ के आम के बगीचा घुमा दै छी। हां केहन लागल तरकोई बहुत बढ़िया नीक छै ना चलू ना ताजा आम खेबारो आम के बगीचा में। कहाँ है बगीचा? अरे चलू त हां चलू ना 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 इम्हर ना इम्हर आओ चलू गदा कमर लो जाइ छी। हाँ ना देखिए ना यहाँ वो गाछी छे जता हमर दादाजी आम उगरै छथिन। हाँ और एम्हर भी ना देखिए ना कनी ई मचान छै जता हमर दादाजी रहै छथिन यही मचान पर बड़ा निक लगैत रहै है। हाँ हर रोज ना हम खाना लऽ आबै छियै एतऽ अपन दादाजी खातिर बैठिए ना बड़ा निक लागत। हाँ रे शहरी बाबू अहाँ सबके की पता कि मचान के वजह की होय छै बड़ा निक लगैत रहै छै। अब अहाँ के पता या एक दिन ना दादाजी के साथे रात में हम ओतै रुकलियै पता या किया सोचलियै ओतऽ जे रहबै ना तो हम रात में भूतो के देख लेबै। हाँ हमरा बड़ा शौक भूत देखो के पता है जब 12 रात जब बजलै ना 12 रात बजलै तो बड़ी कस के दिमाग हमर उठलै। हाँ तो दादाजी के बगल से हम टॉर्च निकाल के आ बड़ी गौर से बाहरलिए डराइते डराइते डरो होइ छल भूत के कि देखो तक झपट्टा नहीं मार दिए बताइए यहाँ के टॉर्च मारलिए ना तो अतने का आम गिरल रहै। अरे ओ ओतबे नै यहाँ गाछी थोड़ी छै आरो गाछी छै और ना अहाँ के घुमाबै छी बड़ा निक लगैत रहे गाछी में हमरा तो पूरा दिन पूरा रात छोड़ दो ना तो यो गाछी से कहबै हम जेबे नहीं करबै अहाँ के नहीं निक लगै जा सॉरी सॉरी हमरा पते नहीं चले अहाँ अपन छी के ओनाहिते हमर हाथ पैर चलैत रहै छै। एक बात पूछू यार अहाँ बड़ा चुपचाप से रहै छी किया बोलै नहीं छी जल्दी केकरो से? की बताऊ अहाँ के देखला के बाद हम धीरे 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 अहाँ में एना घुलल जा रहल छी कि हमरा पते नहीं लगैया कि हम की कर रहल छी और कौन चीज कहू अहाँ के सच्चाई कह के हमर हिम्मतो नहीं भ रहल ये केना एकरा सच्चाई कहिए। हमरा खातिर ई बहुत किछु सपना देख रहल छै अगर हम सच्चाई एकरा कहि दिए तो एकरा दिल पर में की गुजरते ताहि दुआरे ई सच्चाई के बात छुपा के राखऽ पड़तै एकरा किछु नहीं बतेबै हम अहाँ से बतिया छी अहाँ केम्हर खो गेल छियै। एगो बात नहीं समझ अबैया कि जखन से अहाँ से हम मिललहुँ हन तखन से अहाँ सिर्फ दादाजी के बारे में कहानी सुना रहल छी और अहाँ खाली हमरा दादाजी से मिलेलहुँ। अहाँ के मम्मी पापा कतऽ रहै छथिन? अहाँ के मम्मी पापा से नहीं मिललहुँ हम। की कहू अहाँ के हम अरे दुनिया की बदनसीब लड़की छी हम जकरा पते नहीं छै मम्मी पापा के प्यार केकरा कहै छै। बस दादाजी हमर कहने छलखिन कि जहिया हम छोटे रहिए तहिया कोनो बीमारी के कारण हमर पापा गुजर गेलखिन और वह शोक से किछ दिन के बाद मम्मियों हमर गुजर गेले। बस बचपने से पोस पाल के हमरा अते बड़ हमर दादाजी केने छथिन। हमर मम्मी हमर पप्पा हमर दादाजी सब कुछ वह छथिन और कोई नहीं। देखो हमरा ई सब बात नहीं पूछबाक चाही, लेकिन हमरा नहीं पता छल कि अहाँ के मम्मी पापा ई दुनिया में नहीं छथिन। जे एहि दुनिया में एले हन ओकरा एक न एक दिन जाय के छै। हुनका एतबे दिन के लिखल छलै तऽ एतबे दिन ओ रहलखिन। अहाँ मन छोट नहीं करू। दादाजी छथिन ने अहाँके, बस दादाजी के हरेक सपना के अहाँ पूरा करू। जे ओ कहै छथिन सएह करू। हमर दादाजी के तो बस अब एके गो सपना छै कि कोनो बढ़िया घर में नीक लड़का से हमर शादी ब्याह भ जाए, बस यह हुनकर सपना छै। त देर कोन बात के, कोनो बढ़िया लड़का देखियो और बढ़िया लड़का देख कर विवाह शादी कर लियो। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। देखो, अरे हमरा वो ख्वाहिश नहीं है कि खूब धन संपत्ति वाला लड़का हमरा चाहे। हमरा वो ख्वाहिश नहीं है जे कि पैसा रुपया देते तबे हम ओकरा पास रहबे। नहीं, बस अहाँ अगर प्यार से हमरा नमक रोटी देबे ना, ओहो खा के हम अहाँ के साथे अपन जिंदगी खुशी खुशी बिता लेबे। मेरी तरह तू आहे भरे, तू भी किसी से प्यार करे और रहे वो तुझसे परे। तूने ओ सनम ढाए है सितम, तो ये तू भूल ना जाना कि तुझ पे भी इनायत होगी। आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। अगर पत्नी के रहित हुए अगर पति के मन में कुछ चले छे तब बुझ जाए के चाही कि हुनका मन में किछ छै। किछ दिन से हम देखै छी अहाँ के हेरायल हेरायल सन लगैत रहै छियै। नहीं हमरा पास अहाँ टाइम दै छियै, नहीं अहाँ हमरा से बात करै छियै। अहाँ के मन में किछ चलैए कि? अहाँ खामोखा किछु गलत सोचि रहल छियै, एहन कोनो बात नहि। हमरा मनमे की चलतै बुझिते छियै, काम काजके लऽ कऽ हमेशा चिन्तामे रहै छियै। काम काजके एतेक ने ज्यादा लोड पड़ि गेलै हन जाहिसँ कि हमेशा उएहके बारेमे सोचैत रहै छियै। काम काज तऽ पहिलहु छलै हन। अहाँ कते कते देर हमरा पास समय दै छलियै, कते बात करै छलियै हमरा से। थोड़ा थोड़ा सा कोनो बात होइ छलै तऽ अहाँ हमरा बतबै छलियै। आब तऽ अहाँ साफे से हमरा पास टाइम नहि दै छियै। काम काज कतबो रहैके चाही, मगर अपना परिवारके पास आदमीके टाइम देबेके चाही। ओकरा से पूछेके चाही कि हाँ ओकरो मनमे की चलि रहल है, कि केना है नहीं है। मगर तऽ अहाँ साफे बदलि गेल छियै। हमरा किछु नहि फुरा रहल है कि अहाँ एना किया अचानक बदलि गेलियै। हमरा समझ नहीं आबि रहल है कि अहाँ घुमा फिरा के एक एक बात किया पूछै छियै। पहले में और अखन में अहाँके अंतर नहीं बुझाइए। पहले काम के लोड कम छलै हन, अखन काम के लोड ज़्यादा छै, सब काम काज छोड़ि कऽ हरदम अहाँके पासमे बैसबै तऽ ओहिसँ पेट भरतै? आइयो हम अहाँ से सिर्फ पूछबे केलिए त तमसा किया गेलिए? अहाँ बाते हरदम इएह करैत रहै छियै, एहने एहने बात सब अहाँ बजैत रहै छियै। कतऽ सोचि रहल छी, मनमे की यऽ? हर हमेशा आदमी एके रंग नहि रहै छै, समय समय के साथ साथ इंसानों के बदलऽ पड़ै छै। हर हमेशा एके बात पूछबै तऽ इंसान के गुस्सा भी लहरबे करतै। एगो बात कान खोल कऽ सुन लिअ, औरत हर चीज बर्दाश्त कर सकैया, मगर ओकर पति ओकरा संगे धोखा करे ओ कभी नहीं बर्दाश्त कर सकैया। ई बात अहाँ अपना दिमाग में घुसा कर रख लिअ, बुझलहुँ? देखो, नाराज नहीं हो, हम अहाँके बात समझ सकै छी, लेकिन अहूँके हमरा समझऽ पड़त। इंसान के चाहला और नहीं चाहला से किछु नहि होइ छै, होइ छै उएह जे ओकर किस्मत में रहै छै। कखनो कखनो इंसान जे सोचै छै ओ होइ नहि छै, और जे होइ छै ओ कहियो सोचनेहो नहि रहै छै। हमरा तऽ खुद नहि पता लागि रहल यऽ, हमरा खुद नहि पता लागि रहल यऽ कि हमरा किस्मत में की लिखल छै, आगे की हेतै। हम तऽ एहि सोचि कऽ परेशान छी कि आगा आब की हेतै। अरे हेतै की, जब राज के बात पता चलते झूना ललवा के पोती के त शीशा के तरह चकना चूर भ जेतै ओकर दिल। की हौ कक्का, एक जुन हमरो ला खैनी लगावा। कतऽ रहै छै रे? बुझा तोरा नहीं था कि कतऽ छलिए है? जेले में ना छलिए है, आइए छुटलिए हन। ओ जेले में छले, पछलो महीना में त तू जेले में छले रे। उ त झारखंड से एक पेटी दारू ल के आबै छलिए, पूरा रास्ता त ठीके ठीक छले, लेकिन सिमरिया घाट नहीं है, हाँ। ओते पे साला के धऽ लेलकै पुलिस वाला आ पकड़ के लऽ गेला। कक्का 7 दिन तक जेल में रहलिए, 8वां दिन छूट गेलिए। तुरंते छूटो जाइ छी तू? त वो हमर ससुराल रहे, आना जाना लागल रहे, सब पैसा के कमा ले कक्का, पैसा के। तब तब पैसा खूब कमाइ छी तब ने दै छी पुलिस सबके। गांजा दारू ई बार नहीं लऽ के, एहि बार चाहे छै कि हीरोइन ला के आ तोरे ओता धऽ दी। हमरा घर में नहीं रखिए, जवानी में तो हम रखबे नहीं के लिए, अब बुढ़ारी में हम रखिए रे। अरे कौन हीरोइन दिया तू बुझे छ कक्का? हो जे फिल्म में रहे से हम बुझे छी। ओ वो हीरोइन नहीं हो, अरे सूंघे वाला हीरोइन, सूंघे वाला हीरोइन चाहे छे 2 किलो ला के तोरा घर में धो दी कि गांव घर के लोग के पता नहीं चले कि तोरा घर में हीरोइन है सूंघे वाला। नहीं नहीं नहीं, हमरा नहीं चाहिए ई सब, नहीं ई सब नहीं, हम फंस जाबो ना। तू जते बुझै छी तते हम तोरा जते बुझियो तब ने रे, तू हमरो फंसे में तू 10% तो दबा रहा है दहान। हमरा नहीं पाई कभी चाहिए, तू अखन तू आदमी बन जो लोग है बढ़िया जते काम आ को आ ई सब की करै छै का? जे जते बदनाम होय छै ना ओकर ओते नाम होय छै, बुझला? हां दादा कहले कनी हम आबै छियै, किया कनी काज छै। की हाल समाचार? एगे तोरे लंग आयल छलियै एगो काज सो। की हो पितिया, कत करे छला त दिन जितिया? तोरा आर के त मालूम है हो कि हमर घर दुआर कोन है। जेले त एगो हमर घर दुआर जेमे आना जाना रोज लगले रहै छै। अब छोड़, तोरा बारे में किछ किछ सुन लियो हन। हमरा बारे में? हाँ। की सुनल ह? अरे जे हम कहबो ना त तोर दिमाग चौक क जेतो। तू कहबो? हाँ। कथी हो? जे लड़का से तू प्यार करे छी न वो लड़का सही नहीं। अगर ओकरा बारे में हकीकत तोरा मालूम चलतो ना तो ओकर सूरतों से ना तोरा नफरत होई लगतो, नफरत। खबरदार, ओकरा बारे में अनसंठ नहीं बाजिया, कह देलियो तोरा हम। अरे रे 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 रे, अखन त ओकरा बारे में किछ कहबो नहीं केलियो त भकभका के मिर्चाई के तोरा लगलो हन। जब ओकर हकीकत जे सुनबी ही ना, जब ओकर कुंडली जे खोलबो ना त धराम सीना जमीन पे गिरबे। रे रे, हमरा पोती के की कहला चाहे छी? अनसंठ बाजै छी से। काका, जे लड़का से तोर पोती प्यार करे है ना उ पहले से शादीशुदा छै। शादीशुदा? शादीशुदा ई केना भ सकैया? लगला 11,000 के झटका तोरा सबके हैं। कहे चलिए ना, जब हकीकत कहबा ना तो भकभका के लगता है नहते तो लग रहल है ना। रे मंगलवा तू झूठ बाजि रहल छी, शादीशुदा नहीं छै, ई कुमारे लड़का छै। झूठ नहीं छै काका, अगर तोरा आर के विश्वास नहीं हो रहा ना हमार बात पे तो ले फोफी आ चेक कर मोबाइल देख। आइ अहाँ के जेना जेना कहलहुँ तेना तेना हमरा बाजार ले गेलियै, सामान सब खरीद देलियै। ई बात भेलै ने। आ न तऽ आन दिन अहाँके कतौ कहै छलियै चलै ला तऽ अहाँ की कहै छलियै कि मेरा पास समये नहीं है, और बात काट कऽ निकल जाइ छलियै किधरो से किधरो। आइ तो हम ना आज और यह मार्केटिंग के चक्कर में आइ हमर काज छूटि गेलै से पता है अहाँके। अरे काज छूटि गेलै तऽ की भऽ गेलै? आइ हमहूँ घुमि लेलियै अहाँके साथे, हमरो मन खुश भऽ गेलै और कते नीक लागै छै दुनू के गाड़ी से बैठ के जा रहल छी मार्केटिंग कऽ कऽ तऽ। और हमरा जे साड़ी पसंद छलै अहाँ खरीद देली, कते नीक लागतै हम पहिरबै तऽ। कहू आइ हम घरे जेबै ना तऽ जे साड़ी जे अहाँ खरीद देलियै या वएह वाला साड़ी हम पहिरबै की? अहाँ सब साड़ी एके दिन पहिर लेब। ठीक है। आ चलू आबि गेल घर। हे भगवान, ई के छथिन? एतऽ किया बैसल है? अहाँ के छियै आ किया बैसल छियै एतऽ पर? कोनो काज के? हाँ काज छल। अहाँ हमरा से काज? कहलहुँ हम काज के तलाश में घर में आयल छी, अगर कोई काज है हमरा लायक तो हमरा कहो, हम काज करबे। हे भगवान, अहाँ के लाख लाख शुक्रिया कि काम काज वाली के हमरा घरे भेज देली। ऐसे हम कते दिन से काम काज वाली के खोजे छलियै, अपना घर ला के कहै छलियै मगर कहै छलखिन हम मिलबे नहीं करै छी कतौ। कहलक कि अहाँके सबटा काम काज करे आबैया ने, चाय उय नाश्ता उस्ता झाड़ू पोछा बर्तन बासन सब कऽ लै छियै ने? हाँ हमरा घर के सारा काम काज करे आबैया। सारा काम काज? कहलक कि हमर घरवाला नहीं कमो पैसा दे तो कोई बात नहीं है, हम अपना घरवाला से चोरा के अहाँके बेसी पैसा दे देल करब की आ यहाँ काज करब खूब मन चित लगा के, बुझलियै? कहाँ गेलहुँ? के छै? यो ई सुनू ना। की बात? भगवान भगवती के कृपा से ना काम काज वाली के भेज देलखिन भगवान। काज वाली के तो राखि लेलहुँ हन, लेकिन ओकरा से आधार कार्ड के एगो फोटो कॉपी लऽ लेब। हाँ हाँ सब कुछ ले लेबै। बाप रे परेशान परेशान हो जाइ छलियै, आब ठीक भेलै सबटा काम काज ओकरा बता देलियै। अहाँके तऽ आब सुविधा रहल हैं, आब आराम से ओ काज करतै, अहाँ बैस कऽ जे छै से बतियाइत रहबै नहीं ते। ठंडा पानि लाउ जल्दी, ले के गर्मी आबै बहुत छी। ज्यादा छै। गर्मी तऽ है ही, एते कुछ कहे के नहीं बुझै छी, गर्मी से पूरा हालत खराब भेल छी। लिअ ठंडा ठंडा पानि पियो आ हम कनका देखै छी चाय के केना। की नाम छै काज वाली के? काज वाली के नाम तो हम अभी तक पूछबो नहीं केलिए हन। ओनाहिते खाली काज वाली के राखि लेलियै। अच्छा कोई बात नहीं, जाउ चाय नेने आउ। एगो बात नहीं, देखे सुने बहुत ही नीक छी बेचारी। हाँ बहुत भोला भाली है, पूछ लेबै नाम, अहाँ टेंशन नहीं लिअ। हाँ कहलहुँ चाय बनि गेलै? हाँ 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 बनि गेलै। जल्दी से चाय दियौ साहब के। हाँ जी। एक गिलास पानियो राखि लेबै। हाँ कहलहुँ हम चाय छानि देलियै, जाकऽ अपने से दऽ आउ ना। नहीं नहीं अहाँ जाउ, अहाँ दियौ, हम कनका थाकल छी ने, कनका हाथ धो धा लै छी, जाकऽ फ्रेश हो जाइ छी। हम जइयै? हाँ अपने से दियौ, कोई बात नहीं छै। रूम में छथिन साहब, जाउ। जी दऽ आबै छी। ठीक छै। चाय। ए सुनू, कहलहुँ अहाँ तऽ अपन नाम बतेबे नहि केलियै हमरा। अहाँके की नाम अइ? साहेब, अरे नाम तऽ वो बतबै छै जकरा अपन पहचान बनाबे के रहै छै, पर हमर तऽ कोई पहचाने नहीं, कोई नामे नहीं, तो की हम बताओ? बुझक, जब अहाँ नाम नहीं बतेबै तऽ हम अहाँके कोन नामसँ बजायब? अहाँके जे सही लागे वएह नाम से बजा लेल करब। चलै छी। सुनू, कते पढ़ल लिखल छियै अहाँ? पढ़ल लिखल के की बात करै छी? जब इंसान जिंदगी के इम्तिहान में फेल भ जाइ छै तो ओकरा सामने पढ़ाई लिखाई की मायने रखे छै। अरे वाह, चाय बहुत नीक बनेने छी। और अहाँके अहाँके बात सुनि कऽ तऽ हमरा एहन लगैया जेना लगैया कि अहाँ चोट खायल इंसान बुझाइ छी। बुझाइया कतौ प्यार मोहब्बत केने छलियै की? प्यार मोहब्बत में अहाँ साथ धोखा तऽ नहि भेल हन कहीं? बात तऽ तेहने बजै छी अहाँ। की कहू साहेब, आइ काल्हि के दुनिया में ना सही में कहे केकरो पर भरोसा नहीं करे के चाही, लेकिन हम पागल जिंदगी में अते कुछ भेला के बाद भी एक एहन शख्स पर विश्वास के लिए जे कि हमरा बुरी तरह से तोड़ दिलकै। हमर कह के मतलब अतः सामने ठाढ़ तो छी, लेकिन एक जिंदा लाश के तरह हमार शरीर तो या, लेकिन नहीं बुझाए कि मैं जान छे। ई आवाज तो सुनल बुझाइए। ई आवाज एना लगैए जेना कि हम पहले कहीं सुनने है। के छी अहाँ? ऐ सुनू, मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तो गिला करती है, तेरे दिल को भी सनम तुझसे शिकायत होगी, मेरे महबूब। पहला दिन तू काज पर लगले आ पहले दिन हमरा घर में अपन डोरा डाले लगले। हमरे नमक खा के हमरे से नमक हरामी। हां, चल निकल घर से। और अहाँ केहन भ गेली? हां, एगो नौकरनी के साथ अहाँ के एहि तरह के देखे के मेरा से त हम कहियो नहीं सोचने छलहुँ। हां, एते अहाँ पर विश्वास करै छलियै तब जाके अहाँ अपन विश्वास घात करी। अपन घर छी हमरा घर तोरा लगे के घर में काम काज करबै कि हमरा घर में अपन डोले। ए चल हट, तोरा तखन से कहै छियौ से बात नहि सुनै छी। वाह जी वाह, एगो नौकरनी के साथ में और हमरे बिस्तर पर हमरे घर में रंगरलिया मना रहल छी, आ हम जे कुछ बजे त हम ही बोल रहल छी ने। की कहियो के चीज पहचाने कि कोई अहाँ के लागे यही क्या है बताओ हमरा। ना तो हम ऐसा नहीं करियो। अरे रुक जाओ, एहिमे एकर कोनो गलती नहीं छै। एहिमे हमर गलती यऽ। हमरा एकरा पहिले से जान पहचान यऽ। हमेशा अहाँ पूछैत रहै छलहुँ ने कि हम कतऽ बतियाइ छियै, कतऽ जाइ छियै, केकरासँ बातचीत करै छियै। आइ सब अहाँके बताबै छी, सब बताबै छी। एहि बेचारीके एहिमे कोनो दोष नहि छै। हम अहाँके कहने छलहुँ ने कि इंसान जे सोचै छै ओ कखनो होइ नहि छै, और जे होइ छै ओ कहियो इंसान सोचनेहे नहि रहै छै। हम सोचनेहो नहि छलहुँ कि हमरा जिंदगीमे ई एतै। हम काज पर से अबै जाइ छलहुँ हन, इएहमे फोफीसँ हमरा मुलाकात भेल। मुलाकात होइत होइत बात आगे बढ़ल और पते नहीं लगले कि केना ई अनजान से अपन भऽ गेलखिन। जरूरी नहीं छै कि जे खून के रिश्ता रहै छै सएह अपन होइ छै, कखनो कखनो अनजाना भी अपन भऽ जाइ छै। फोफीसँ मिलैत जुलैत में हमरा दिल लगी भऽ गेल। हम एकरासँ प्यार करऽ लगलहुँ और ई हमरासँ, लेकिन हमेशा हम एकरासँ अपन सच्चाई कहैसँ डरै छलहुँ हन, ताकि हमर असलियत और हमर सच्चाई सुनलाके बाद एकरा एकरा ऊपर की गुजरतै, बस इएह सोचि कऽ हम ई बात नहीं बतबै छलियै हन एकरा। और हम धीरे धीरे एकरासँ मिलनाइ जुलनाइ कम कऽ देलहुँ और नहीं मिललहुँ जुललहुँ, ताहि कारण फोफी खोजैत खोजैत हमरा एतऽ तक आबि गेलै। देखियौ, हम नहीं चाहै छलहुँ कि अहाँके हम धोखा दी, लेकिन लेकिन जिंदगीमे एहन समय एतै जे बीचमे जाकऽ दुनू नाव पर में जाकऽ हम फँसि जेबै से हमरा पता नहीं छल। लेकिन अखनो विश्वास करू, अखनो किछु नहि भेलै हन। फोफी के सारा बात के सच्चाई पता लगे गेलै कि हम शादीशुदा छी और फोफी भी अपन साथी बियाह कऽ लेतै और अहाँ भी। अहाँ अंदर गेलखिन। देखू देखू देखू, के बाहर खोलू, के बाहर खोलू। हे भगवान, कि समझ नहीं आबि रहल यऽ, कि समझ नहीं आबि रहल यऽ। आइ तक अहाँके हम सच्चाई नहीं बतेलहुँ तऽ अहाँके नजर में हम धोखेबाज भऽ गेलहुँ, और आइ परिवार के हम सच्चाई बतेलहुँ तऽ आइ नहीं जानि आब आगे की हेतै, नहीं जानि आब आगे की हेतै। कहै छी के बाहर खोलू, के बाहर खोलू। देखो देखो, अहाँके एना नहीं करबाक चाही। आखिर अहाँ एना किया केलियै, एना केलियै? एकरा हॉस्पिटल लऽ जाइ छी। चल चल हॉस्पिटल, चलो हॉस्पिटल, चलो हॉस्पिटल, चलो। अहाँके किछु नहीं है, अहाँके किछु नहीं है, चलो। तेरी गलियों में मोहब्बत होगी, मेरी नजरें तो गिला करती, तेरे दिल को भी सनम तुझसे शिकायत होगी। लागल। देख लेलियै दर्शक बंधु, कतेक बड़का घटना हमरा घर में भऽ गेलै। लेकिन एहि सबके कारण हम छियै। अगर हम एहि सब तरह के गलती नहीं केने रहितियै तऽ आइ हमर परिवार के कखनो एहन हाल नहीं होइत है। ताहि दुआरे अगर शादी बियाह भेल या और परिवार ये तो अपन परिवार के साथ अहाँ खुशी खुशी रहो। और अगर परिवार के साथ अगर अहाँ कोनो भी तरह के खिलवाड़ करै छी तो अहूँ के भी परिवार में एहि तरह के परिणाम नहीं भऽ सकैए। ताहि दुआरे जेहन गलती ई केलखिन एहन गलती अपने सब नहीं करब। जिंदगी में जहर खा कऽ मरना या फांसी लगा कऽ मरना ही समस्या के समाधान नहीं छै। समस्या के समाधान बहुत किछु भऽ सकै छलै हँ, लेकिन आवेश में आबि कऽ आइ काल्हि गाँव घर में एहि तरह के कांड महिला कऽ लै छथिन। एहन काम कखनो नहि करबाक चाही। जे गलती ई केलखिन अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहीं। अगर वीडियो पसंद आयल हुए तो लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब।